देखू अहाँ सब केक छै। देखू अहाँ सब केक एने देखियौ आर्यन जी भी तैयार भेल छै। आइ बिल्कुल हीरो के तरह लागि रहल छै आर्यन जी, शेरवानी पहनने छै। एने अन्नू भी तैयार भेल छै। और एने छै अहाँके बर्थडे गर्ल, आइ सोनाक्षी के बर्थडे छै। हाय दोस्तों, देखू अहाँ सब सोनाक्षी छै, कल्पना छै ई जे कल्पना वाले हमर भतीजी आर्यन जी आर के। और जे छै से अन्नू के बर्थडे में देखने हेबै, एक महीना पहले बर्थडे भेलै रहै बौआ आर के, ओहि बर्थडे में कल्पना के सोनाक्षी और कल्पना जे छै से मोमबत्ती जला रहल छै। बर्थडे गर्ल भी मोमबत्ती जला रहल छै केक पर। देखू अहाँ सब, देखू अखन सोनाक्षी जे छै से मोमबत्ती के बुता रहल छै। और अभी जे छै से सोनाक्षी देखियौ केक काटि रहल छै। देखू अहाँ सब, देखू अहाँ सब अभी जे छै से नाश्ता जे छै से बिल्कुल लागि चुकल छै। आब सब आदमी नाश्ता कर रहल छै और हमहूँ अभी जे छै से नाश्ता कर रहल छी। देखू अहाँ सब, देखू आइ सोनाक्षी के बर्थडे छै। अहाँ सब जे छै सोनाक्षी के बर्थडे विश करियौ और कमेंट में जे। समस्त मिथिलावासी के हमर नमस्कार। हम अमरजीत शर्मा ब्लॉग में अहाँ सबके स्वागत करै छी। और आइ जे छै से एगो नया ब्लॉग फेर आबैवला छै। आइ जे छै से हमर बड़की बेटी सोनाक्षी के जन्मदिन छै, बर्थडे छै। चलू अहाँ सबके अभी जे छै से बर्थडे गर्ल से आइ सोनाक्षी से मिलवा रहल छी। अभी आइ जे छै पूरा वीडियो बर्थडे पर आबैवला छै। देखू अहाँ सब, अहाँ सब सोनाक्षी छै, आइ सोनाक्षी के बर्थडे छै और साथ में आर्यन जी छै। देखू आइ सोनाक्षी के बर्थडे छै। अहाँ सब जे छै सोनाक्षी के बर्थडे विश करियौ और कमेंट में जे छै से बधाई दियौ सोनाक्षी के। आइ बर्थडे छै सोनाक्षी के। देखियौ आर्यन जी जे छै से बर्थडे बाय बाय कऽ रहल यऽ अहाँ सबके। देखू अहाँ सब आर्यन जी के देखियौ बाय बाय कहना। देखियौ बौआ आर्यन जी छै और जे छै से सोनाक्षी के बर्थडे छै। बाहरी से जे छै सारा सामान लऽ एलियै हन। चलू अहाँ सबके देखाबै छी सामान सब, केक सब लऽ एलियै भरि से। और देखियौ अहाँ सब, देखू अभी अहाँके केक देखाबै छी। सोनाक्षी के बर्थडे छै लेकिन सोनाक्षी के देखियौ अभी तक तैयार नहि भेलै, एनाहिते छै सोनाक्षी, अभी कपड़ा उपड़ा नहि पहनलकै हन। आर्यन जी जे छै सेब खा रहल छै और हँसै छै। अहाँके केक देखाबै छी, फ्रिज में रखल छै, अभी लेलियै हन बाजार, वनीला फ्लेवर के छै, फ्रिज में अभी रखने छियै। देखू बर्थडे के सारा सजावट सारा सामान सब लऽ एलियै हन, सारा सामग्री। आब जे छै से सजावट कऽ रहल छी और फेर अहाँ सबके देखायब। अभी सजावट कऽ रहल छी। देखू अभी जे छै से बर्थडे के सारा चीज तैयारी भऽ गेल छै। देखाबै छी अहाँ सबके केक उक जे छै से सब बाहर निकलि गेल छै, सजावट उजावट सब भऽ गेल छै। सोनाक्षी सोनाली आर सब तैयार भेल छै, आर्यन जी आर देखाबै छी अहाँके। देखू अहाँ सब केक छै। देखू अहाँ सब केक लागि गेल छै और जे छै से बर्थडे के सारा सजावट भऽ चुकल छै। देखियौ अहाँ सब, और सोनाक्षी भी तैयार भऽ गेल छै। एने देखियौ आर्यन जी भी तैयार भेल छै। आइ बिल्कुल हीरो के तरह लागि रहल छै आर्यन जी, शेरवानी पहनने छै। एने अन्नू भी तैयार भेल छै और एने सोनाली छै, एने हमर मम्मी बैठल छै माँ। और चलू देखाबै छी अहाँ सबके तैयार भेल छै से देखाइ देलहुँ अहाँ सबके। और अभी जे छै से देखियौ सोनाक्षी के देखाबै छी अहाँके बर्थडे गर्ल, आइ सोनाक्षी के बर्थडे छै। देखू अहाँ सब सोनाक्षी छै, सोनाक्षी के आइ बर्थडे छै। और देखियौ अभी जे छै से कल्पना छै, ई जे कल्पना वाले हमर भतीजी आर्यन जी आर के। और जे छै से अन्नू के बर्थडे में देखने हेबै, एक महीना पहले बर्थडे भेलै रहै बौआ आर के, ओहि बर्थडे में कल्पना के सपना के देखने हेबै। तऽ सपना नहि छै अभी, सपना चलि गेल छै गाँव और कल्पना छै अभी। देखियौ मोमबत्ती जला रहल छै कल्पना। देखियौ सोनाक्षी और कल्पना जे छै से मोमबत्ती जला रहल छै। बर्थडे गर्ल भी मोमबत्ती जला रहल छै केक पर। देखू अहाँ सब आब जे छै से केक काटै छियै, कटवाबै छियै सोनाक्षी से। देखू अहाँ सारा तैयारी भऽ गेल। सोनाक्षी केक काटू, आब काटैके तैयारी करी। देखू अखन सोनाक्षी जे छै से मोमबत्ती के बुता रहल छै और अभी जे छै से सोनाक्षी देखियौ केक काटि रहल छै। देखू अहाँ सब सोनाक्षी केक काटि रहल छै। देखू अहाँ सब सोनाक्षी केक काटि रहल छै। जे छै सोनाक्षी केक खिला रहल छै बर्थडे के। आब सोनाक्षी के हम खियाबै। देखू आब जे छै से बौआ के खिया रहल छै सोनाक्षी केक। पहले जे छै से अन्नू के खिया रहल छै। देखू अहाँ सब, देखियौ अन्नू के जे छै केक पसंदे नहि, नहि नीक लगै छै। बस सोनाली के आब खिया रहल छै केक। अब सोनाली अहूँ खिलाइयो। देखियो सोनाक्षी, सोनाली जैसे सोनाक्षी के केक खियलके हन। आब देखियो आर्यन जी के केक खिएते सोनाक्षी। और देखू कल्पना जैसे से अभी सोनाक्षी के केक खिया रहल छै। कल्पना जैसे से आइ केक नहीं खेते, आइ जैसे से संडे छै यानी रविवार, तऽ आइ रवि कयने छै। सोनाक्षी के खिया देलकै। आब आर्यन जी के देखियो खिया रहल छै कल्पना। आर्यन जी भागि गेलै। आर्यन जी के भी केक अच्छा नहीं लगे। देखू सोनाक्षी जैसे से आर्यन जी के गाल में केक लगा रहल छै। आर्यन जी के केक पसंद छै नहीं खेलकै केक, तऽ गाले में लगा रहल छै। और जैसे से अन्नू देखियो, अन्नुओ के केक गाल में लगा रहल छै सोनाक्षी। देखू बर्थडे उडे भऽ गेल छै और जैसे से केक उक सब कटा गेल छै। आब जैसे से नाश्ता निकलि रहल छै, नाश्ता कर लए जा रहल छी। फेर अहाँ सबके देखू अहाँ सब अभी जैसे से नाश्ता जैसे से बिल्कुल लागि चुकल छै। आब सब आदमी नाश्ता कर रहल छै और हमहूँ अभी जैसे से नाश्ता कर रहल छी। देखू अहाँ सब, देखू अहाँ सब पहिले सोनाक्षी के अभी कहै छी खा के देखै लए केहन लगै छै। सोनाक्षी खाउ तऽ अहाँ। देखियौ सोनाक्षी अभी जैसे से पहिले केके लऽ रहल छै। देखियौ अहाँ सब केक खा रहल छै सोनाक्षी। केक बढ़िआँ लगै छै? आब जे छै से समोसा खा के देखियौ। देखियौ आब जे छै से समोसा खा रहल छै सोनाक्षी। ठीक लगल समोसा? सोनाक्षी टेस्ट कऽ लेलकै हन। आब हम जे छै से टेस्ट कऽ के देखै छी केहन लगै छै खायमे, देखाबै छी अहाँ सबके। अभी जे छै से हम जे छै से केक खा रहल छी, केक और जे छै समोसा। पहिले जे छै से देखै छी आर्यन जी के खिला के, आर्यन जी खा रहल यऽ कि नहि। ओहि टाइममे तऽ नहि खेलक, अखन देखियौ आर्यन जी खा लेलकै हन। आब समोसा जे छै से आर्यन जी के खिला रहल छी। देखू अहाँ सब, देखियौ समोसो खा रहल छै आर्यन जी। अब हम जे छै से देखै छी समोसा खा के ठीक ठाक छै समोसा भी। आ जे छै से केक टेस्ट कऽ के देख रहल छी। केक जे छै से वनीला फ्लेवर में छै, केको बहुत बढ़िया छै। देखू अहाँ सब जे छै से आर्यन जी सोनाक्षी के लेल गिफ्ट लऽ के खड़ा छै। आर्यन जी सोनाक्षी के गिफ्ट देते, देखाबै छी अहाँ सबके। देखू सेलिब्रेशन रखने छै आर्यन जी, सोनाक्षी के देते गिफ्ट, सोनाक्षी के गिफ्ट देते। आर्यन जी गिफ्ट दियौ सोनाक्षी के। देखियौ सोनाक्षी के गिफ्ट दऽ रहल छै आर्यन जी। देखू अहाँ सब, देखियौ अहाँ सब सोनाक्षी के आर्यन जी गिफ्ट दऽ रहल छै। बौआ आर्यन जी एने देखियौ, आर्यन जी, आर्यन जी देखियौ गिफ्ट दऽ रहल छै सोनाक्षी के आर्यन जी। देखू अभी सोनाक्षी जैसे से गिफ्ट के फाड़ि रहल छै। देखियौ गिफ्ट सोनाक्षी फाड़ि देलकै हन आ बाहर निकालि रहल छै डब्बा में से। आर्यन जी गिफ्ट देलकै हन और देखियौ आर्यन जी खेतै। आर्यन जी कहै छै हमहूँ खेबै। देखू अहाँ सब चॉकलेट सब, देखू अहाँ सब सारा चॉकलेट छै। देखियौ आर्यन जी के, देखियौ आर्यन जी जे छै से 5 स्टार रखने खाइ लए। देखू, देखू अहाँ सब जे छै से खाना भी बनल छै, खाना निकलि गेल छै। मिथिला के जे छै से तरुआ फेमस होइ छै। देखू अहाँ, हम तऽ मिथिलामे छी तऽ तरुआ जे छै तरुआ मिथिलाके नामी हेबे करै छै। एने तिलौरी भऽ गेल, एने तरुआ भऽ गेल, बैगन आलू आओर परोड़के, आओर जे छै से चावल दालि और सब्जी बनल छै। चलू अभी खाना खा रहल छी, फेर अहाँ सबके देखा। देखू अहाँ सब अभी जे छै से खाना टेस्ट कऽ के देख रहल छी ठीक ठाक बनलै हन आइ कि नहि बनलै हन। आ बर्थडे वाला खाना छै। देखू अहाँ सब सोनाक्षी के बर्थडे। पहिले दालि और चावल लऽ रहल, यानी मिथिला में छी हमसब तऽ जे छै चावल नहि कहल जाइ छै, मिथिला में भात कहल जाइ छै। तऽ दालि और भात पहिले हम खा रहल छी। बिल्कुल बहुत ही बढ़िया और सब्जी टेस्ट कर रहल, सब्जियो बहुत ही बढ़िया बन। और देखियौ मिथिला के फेमस छै यानी कि मिथिला तरुआ। देखू अहाँ सब अभी तरुआ खा के देख रहल, तरुआ भी बहुत बढ़िया छै। और जे छै तिलौरी, तिलौरियो खा के देख रहल। और पापड़ देखियौ बिल्कुल बहुत ही बढ़िया बनल छै। आ पहिले खाना खाना खा लै छी, खाना खत्म करै छी, फेर अहाँ सबसे बात करब। देखू अहाँ सब बहुत ही बढ़िया खाना बन रहल और अभी खा रहल छी। देखू अहाँ सब अभी जे छै से आर्यन जी के भी खिया रहल छियै। देखियौ आर्यन जी भी खा रहल। आब जे छै से आर्यन जी के तिलौरी बहुत ज़्यादा पसंद छै, आर्यन जी के तिलौरी दऽ रहल छै। खइयौ तऽ नीक लगैए। देखियौ आर्यन जी भी कहि रहल छै नीक लागि रहल छै। देखियौ एने अन्नू भी जे छै से तिलौरी खा रहल छै। देखो देखियौ आर्यन जी खा रहल। देखो अहाँ सब बर्थडे उडे जे छै से सब भऽ गेलै कम्प्लीट और जैसे खाना पीना सब खा लेलियै हम। देखियौ आर्यन जी हमरा साथे बैठल छै। और जे छै से मैथिली में वीडियो, अगर हमर वीडियो और जे छै से आइ बर्थडे के वीडियो चले रहा है, अगर बर्थडे के वीडियो अहाँ सबके मैथिली में अच्छा लगैए लाइक कमेंट शेयर करबै। यूट्यूब पर देखै छियै तऽ सब्सक्राइब कऽ लेबै, फेसबुक पर देखै छियै तऽ फॉलो कऽ लेबै। और फेर कोनो दोसर ब्लॉग में मिलै छी अहाँ सबसे, तब तक के लेल जय मिथिला जय मैथिली।